रामप्रीत मंडल है या कोई भी मंडल है, वो हुनका सबके हम चिन्हबे नहीं करै छी, हम तऽ चिन्है छी। ई हमरा सबके एक बेर नहि अबैया विकास कर, नहि एको कोनो चीज कर, खोजू नहि अबैया की होइया। रामप्रीत मंडल जी कह तऽ हमसब देबै तऽ इएह कहले तऽ एके गो। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन सियासी जे छै गरम माहौल छै और जे छै लोकसभा चुनाव होए वाला छै, जेकर तारीख जे छै निर्धारित भऽ चुकल है जे झंझारपुर लोकसभा चुनाव के 7 मई के और 13 मई के दरभंगा में और 20 मई के मधुबनी में। एतऽ किछु लोग छनि, हिनका सबसँ बात करब। झंझारपुर लोकसभा क्षेत्र में छी। अहाँ सबके बता दी जेकि हिनका सबसँ बात करब आ पता लगायब जे एतऽ पर जे रामप्रीत मंडल जी छनि, हुनका जे कार्य रहलै 5 साल, एतऽ के लोक वोट दऽ कऽ हुनका 5 साल जे जितेलखिन, आखिर ओ 5 साल झंझारपुर लोकसभा वासी सबके लेल की केलखिन से एतऽ हम जानकारी लेब और हिनका सबसँ बात करब। की नाम भेल अहाँके? गुलाम मंडल। की लगैया तऽ किनका वोट देबै अहाँ सब? मोदी जी के वोट देबै। मोदी जी के? जी जी। रामप्रीत मंडल जी के? वएह एके बात भेलै। की लगैया रामप्रीत मंडल ऐसे पहिले जे जीतला तऽ अभी तक में विकास केला गाँव के लेल? किछो नहि। अबैया? नहि, एको दिन नहि। मोदी केलकै कि नहि? एको दिन नहि अबै छथि। कोई नहि अबैया? केओ नहि अबै छथि। मने मान लिअ अहाँ जे रामप्रीत मंडल जी के जीतेबै, ओहि गाँव में कभी भी अहाँ देखने हेबै हुनका? कहियो नहि। तऽ फेर? फेर की, कोनो नेता नहि अबै छथि। और प्रत्याशी छै जेनाकि गुलाब यादव जी छथि जे बसपा से छथि। कोनो यादव जी एहिठाम नहि अबै छथि। सुमन महासेठ जी छथि। ओहो नहि अबै छथि बिल्कुल। अहाँ हुनका जीतेबै तऽ अयबे करता। नहि, बिल्कुल नहि। सीट मिल गेल तऽ अहाँ की करै आब? सीधी सीधी बात। तब हमरो उम्र 90 के आसपास अछि। आइसँ नहि, हम जमारे लाल टाइम से देख रहल छियै। कथी देलखिन एहि क्षेत्रके? रामप्रीत मंडल जी के जे एते दिन बर्दाश्त केलिए अहाँ सब, तऽ कहीं ना कहीं जे छै हमसब क्षेत्र के विकास। हमसब वोट दै छियनि मोदी सरकार के, हुनके वोट दै छियनि। एतबे बात छै। क्षेत्र के लऽ कऽ ध्यान में रख के नहि करै छी? ना ना, ध्यान क्षेत्र वाला एबे नहि करै छथि। क्षेत्र वाला एबे नहि करै छथि। एहिठाम अरुण शंकर छथि विधायक। मतलब ई कहि सकै छी पूरा के पूरा लहर मोदी जी के लहर छै? जी जी, मोदी जी के लहर छथि। जानकारी देब जे लोग ज्यादा से ज्यादा मोदी जी से जुड़ल छथि और हालांकि मोदी लहर जे छै कते कहै छथि, लेकिन अखनो मोदी लहर छथि। और बात करब, जानकारी लेब। की नाम भेल अहाँके? हमर सुनील मंडल। की लगैया अहाँके क्षेत्र के जे सांसद छथि रामप्रीत मंडल जी, अहाँके क्षेत्र में आयल, विकास केलक एते दिन? रामप्रीत मंडल है या कोई भी मंडल है, वो हुनका सबके हम चिन्हबे नहीं करै छी। हम तऽ चिन्है छी only Modi, Modi, BJP, only BJP के इलेक्शन वोट दिअ चाहै छी हमसब। और भी कैंडिडेट छै तऽ? नहि, तऽ हमरा सबके बीजेपी, मोदी, ओनली मोदी, और कोई कैंडिडेट नहीं, ओनली सर मोदी। मोदी को देना चाहते हैं बस, मोदी ही बस बहुत काफी है हम लोगों के लिए। बाकी वो किसी पार्टी में जुड़ा रहे, रामप्रीत मंडल है या कोई भी रहे, हम नीतीश के भी नहीं वोट देना चाहते। मोदी ओनली, कमल, बीजेपी, बस यही है हम लोग के निंदा। यानी अहीं अहीं एतऽ कहि रहल छी कि पूरा गांव के लोग कहैत हेतै? लगभग बीजेपी। एतऽ जे छै जे पूरा बीजेपी के लहर एकटा कहि सकै छी तऽ पूरा गांव में लहर फैलल छै। गांव तऽ गांव, देश में लहर फैलल छै जे मोदी जी के नाम पर। हालांकि विकास के सेहो एकटा हम ध्यान में रखैत सवाल करब जे गांव में विकास भेलैया और विकास कतेक भेलैया। सिर्फ मोदी लहर पर नहीं होबाक चाही, गांव के विकासों के बारे में, देश के विकासों के बारे में बात करबाक चाही। की नाम भेल? हमर नाम भेल गुजरी मंडल। की कहि सकै छै, एबरी वोट किनका देबै? वोट देबै जिनका मोन हेतै तकरे देबै हमसब। ई हमरा सबके एक बेर नहि अबैया विकास कर, नहि एको कोनो चीज कर, खोजू नहि अबैया की होइया। रामप्रीत मंडल जी कह तऽ हमसब देबै तऽ इएह कहले तऽ एके गो मोदी जी के। आब ओ हारे आ जीते, एके गो वएह। वएह। हाँ। और भी क्षेत्र में नेता सब छनि जे कोई नहीं अबै है। कोई नेता अपना अपना बेटा के लिए मरिया, पर जनता के लिए कोई नहीं मरिया, बुझलिए? जनता के लिए मरे तो अथी रहे, सब अपना अपना बेटा के लिए मरिया, जीतलक अपना बेटा के बनेलक, और की कहब? हैं? अखने अहाँके घर यऽ तऽ अहाँ एलियै, एलियै, आ हमरा घर यऽ तऽ ई कहब तऽ जेबै तऽ हे जा जाओ एहिसँ आ जाओ, ये कथी है? कोई अपना बेटा ले जे मोर है कोई नेता, बस और मतलब कथी? परिवारवाद में आइ काल्हि नेतो सब ज्यादा फसल छै। हाँ, सब चीज है। एहि गाँव में बात केलहुँ हँ बहुत। की नाम भेल अहाँके? राम सरोवर मंडल। की लगैया, एहि बेर चुनाव में, लोकसभा चुनाव में किनका वोट देबै? हम सब देखियौ बीजेपी के छी नेता, बुझलियै ने? हम सब बीजेपी के देबै। पूरा गाँव बीजेपी के छै? हाँ, एकदम ओनली। आखिर की देख ले रामप्रीत मंडल जी में, की देख लेली जे हुनका वोट देबै? रामप्रीत मंडल में हम सब शुरुए से कमल छाप में छी, बीजेपी में, बुझलियै ने? वही वही लऽ कऽ हमसब मानि लिअ एम्हर से एम्हर नहि भऽ सकै छै। अच्छा, जेनाकि जे हम तऽ बतेलहुँ हँ, हम तऽ अखन झंझारपुर लोकसभा क्षेत्र के इजोत गांव में छी, जेकि बासोपट्टी प्रखंड में पड़ै छै, और हम हिनका सबसँ बात केलहुँ हँ। हालांकि गांव जे छै, गांव के लोक मोदी समर्थक छनि आ कहीं ने कहीं जे छै जाति सूचक नहि, विकास के नाम पर, मोदी जी के नाम पर वोट दैत रहला, वोट देता। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।